आब देखै छियै 8 बजि गेलै आ भैया भौजी तऽ सुतले रहै छै हर समय। तऽ अपना आरके की करबै, हमे तऽ गेलियै भोरे उठलियै, मालके सानी आर लगेलियै, सानी लगा कऽ तकर बाद फेर औंगी लागि गेलै, सुतै लए चलि एलहुँ। सुतै लए जे अहाँ चलि एलियै यऽ, पहिले तऽ ई बतबू जे छै से अगर जे छै से हम अगर लेट भए गेलियै तऽ ओ नहि कए सकै छै। आब की करबै, ओ बड़की भौजी छियै, ओकरा जे हम किछु कहबो करबै से तऽ बड़की नहि मानै। भौजी छियै। की हेतै से बाहर लिअ, हे बाहर लिअ, जाउ बाहर लिअ। अहाँके तऽ इएह होइए सगरे छोटकी बाहर। हमर करऽ जा, ओ नहि करऽ। करबै की अरे बड़ भऽ जाए तऽ बड़ दुलारि लिअ। अच्छा नहि कोनो बात, हँ। सुनते एते जोर से नहि बाजियौ भैयो। जोर से नहि बते सुनलक तऽ भैयो घरेमे छै, हम तऽ भैया घरमे छै। हम कहै छी जे छै से 20 दिन कहै छी जे छै से हमरा ई नीक चाही, नीक लागै। एक सब दिन हम खटैत खटैत घरमे छै से अथी भए गेल, खटरी भए गेलहुँ यऽ। छोट भए के कनि खटिए देबै। छोट भए गेलै तऽ भए गेलै, की भए गेलै? हँ, छोट भए गेलै, छोट तऽ एकर मतलब की जे छै छोट जे छै से लोक खट खट जे छै से दिन अथी भए गेलैए, लोक खटरी भए गेलैए घरमे। ओकरो दिसन बाहर देबै ने, अपने टा बाहर देबै। ओकरो हिस्सा के बाहर देबै? ई आठ मार महारानी छै, सुतल रहतै घरमे? आँय? सुनबो करतै महिला। सुनलक तऽ की सुनलक तऽ लटकि लटकि जेबै, आइ छोड़े वाली हम नहि छियै से कहि दौ। हँ, हे बा लौ कऽ अपन बटरैत रहत, हमे नहि बटरै छी। एक 8 बजि गेलै या आ सैस चोरी सुतल रहै छै। आँय, एको बेर लोकके विचार होइ छै? आँय, 8 बजि गेलैया, दिन बजि गेलैया 8, लोक घर अङ्गना करतै, बीत बर्तन करतै। आँय, छोट छियै हम, खरीद खरीद हमरा छै से तन पर भान नहि यऽ, एको रत्ती छै से लाज शरम नहि होइ छै। हल्ला गुल्ला बेसी करला से फायदा छै? हल्ला गुल्ला नहि करबै हे मुन से, हल्ला गुल्ला नहि करबै। आँय, हल्ला गुल्ला नहि करबै तऽ एहिना हेतै। ई कहै छै जे 8 बजे तक सुतल रहै छै, ई सब जे हेतै तऽ भीड़ बकरा भए जायत से कहि दै छियै। हम घरमे नहि खटबा। आ ना बाहर नहि देलकै हँ? हम नहि बाहर छियै। अच्छा बाहर दो, बाहर दो, आइए टा बाहर दो। बाहर देतै हिनका कहै छै बाहर जाइ जाइ छियै आ आइ दिन हम जे मुन से नहि बहरबै तऽ बँटवारा कए ले से कहि दै छियै। अच्छा ठीक छै, चल जाओ बाहर दिअ। हँ, हमे नहि रहबै एहि घरमे तऽ हेतै कहबै भैया। कहबै गे माय, झाड़ू कोना चलि गेलै, कोन कहिया छड़ा लागलै झाड़ू रे, झाड़ुओ लए कऽ भागि गेलै गे माय। छै जे जेहन छै फेकल तेहने फेकल छै, हमे करबै तभे करतै, एको रत्ती ध्यान नहि छै जे की करबै नहि करबै। हँ, एहने पलङ्ग तोड़ैत रहल, सुतल रहल आ एको बेर ध्यान नहि छै। घर अङ्गना ओहिना पड़ल छै, जे एको रत्ती ध्यान नहि छै। सब चीज जे जे तरह छै से पड़ल छै से पड़ले छै, एको रत्ती छै जे बुद्धि अकिल ज्ञान छै या की नहि छै से नहि कह। पलङ्ग तोड़तै या बैठल रहतै, सुतल रहतै। जाइ छै मुनसा कहबै बिन बकरा भए हम नहि रहबै घर। बैठू बैठू बैठू। बैठू नहि, एना सुनि लिअ खटैत। अहाँके जे हम कहलहुँ जे हमर बड़की दीदी अथी छोटकी सही बात कते मरम जानै छै, देखियौ की बोलै छै ये। सुनलियै ने एहि घरमे सब बोलै छै, नहि सुनलियै? आ की हेतै, ओहिना बोलै छै, बोलऽ दियौ। किया बोलतै? देखियौ अहाँ सबके जे छियै जड़ जलन लागल से करू ने। हे देखियौ, हे देखियौ की भेलै? ई सब बहारे रहै। आ ठीके तऽ छै, सफा कए देलकै तऽ और बढ़िआँ बात छियै ने। आ बोलै जे रहै से ने ओहिना बोलै छै, बोलऽ दियौ, की हेतै? मुनसा सुना। हँ, तोरा हम कहै छिया। की कहै छियै हमरा? की बोलऽ रहै? बोलतै नहि, 8 बजे तक सुतल रहतै, नहि बोलतै। आँय, किया की नहि बोलै किया छै? बोलतै? बोलतै नहि। किया बोलतै? आँय, कर अथी गोरकी जे छै ने, पलङ्ग तोड़तै। एकर पलङ्ग झगनी तोड़तै। एकर झगनी पलङ्ग तोड़तै लोक जे छै। की छियै, की छियै? खट खट घरमे घरमे छै से अथी खटरी भए गेलियै ये, पलङ्ग तोड़तै ओ सुतल सुतल। खटरी भए गेलै। भए नहि गेलियै ये? हमे नहि खटै छियै। खटै छियै तऽ तोरे 8 बजे तक सुतल रहै छियै। देख लही। आँय, 8 बजे तक सुतल रहै छियै, एकर की देखतै? सब काम क्या के छै से हमे बैठलियै ये। अहाँ की करियै ये? की करियै अहाँ? तू बैठलियै ये जे की करियै ये? एको दिन लाज शरम नहि होइ छै एकरा, जे छै ओ काम करै छै, ई छै से नखरा करै छै। सुतल 8 बजे तक। हमे नखरा करै छियै? नखरा नहि करै छै। 8 बजे लोक लोक से के काम नहि करलकै ये? भोरे से आँय? उठलियै हम, की सब दै की सब सुनलहुँ हम घर से। हमरा धक्का नहि दिअ से कह दै छी। धक्का नहि दे। आँय? कमजोरो छी अहाँ से की? अहाँ तऽ अहाँ कमजोरो छियै, अरे अहाँ कमजोरो छियै। ए, भेलै की, हे? जोरे हे, भैया लड़ाइ कमजोरो करतै, छियै। भैया केना के ए, लागो अहाँ अहाँ कमजोर छियै, अहाँ कमजोर छियै। अहाँ से कमजोर छियै। अहाँ कमजोर छियै। ए, की भेलै? अरे रुकू अहाँ ने। कमजोर छियै। की भेलै? ए, रुकियो ना, ना आइयो की देखो। फेर मुँह से चुपचाप रह की रुकबै की? अरे शांत रहू ना, हम सब एहि घर में खेल खटनी भए गेलियै। हाँ, अरे दुनू भाई हम अरे भय कटनी तऽ फैक हगबै, भय कटनी तोरे भए कहै तोरे से कहबै, तोरे से कहै ए, रुको। अरे नाना कहै के देबो बेठौ की। एगो चूड़ी आ- बेटा के खैबो बेठौ। तोरे बेटा अरे तोरा लोटा शांत के रहू, शांत रहू ना। कनी हे भैया समझा दहक, ओना घर नहि चले वाला। अरे हम तऽ समझाबै छियै रे। ए की कहै छ? ए तू की कहै छ? हे देखो हम हाँ? लोगो सब देखै छै, कहतै देख अपना अथी पति के केना केना करे। करे वाली भए गेलै। तऽ काम नहि करै छी तोरे जकाँ। अच्छा भैया एगो बात कर, की करबहक से फरिया ला पहिले। की करबै से तऽ आब फेरो अपना बहू के तू समझाबै छ के करो? समझाबै नहि छियै हम, तऽ खूब समझाबै छियै। समझै छ नहिये बहू, गोरकी बहू क्या लहक ये? ई कथी नहि मुझलका बोलै छै? चुप ने बा, हम समझाबै छियै। तोरे मुनि बचारि देबा। मुझे के रे गोर गोर का लोग ले चल झाड़े छै कहिया चोर भाई खाओ। अहाँ चुपू ने, हम जब दुनू भैयारी में बात अरे भाई कहू की छै? तोरा बेटा के खैबो जब लोटा पर चढ़ा। दुनू भैयारी में जब बात करते छियै तऽ अहाँ सबके बोले के बीच में कोन जरूरत? पहिले ओकरा समझाइयो। समझाबै छियै, शांत रहू ने अहाँ। ओकरा समझेते आरी तऽ हे छै बगल में, अहाँ कथी ओते उछली? अच्छा हमे समझा केना उठेबै? ई इएह सब काम करै ई छै। 8 बजे तक जे सुतल रहै छी, हमर कनिया सब ना नौकरनी तऽ नहि ने छी अहाँके? नौकरनी नौकरनी छियै। हमे की नौकरनी छी? तऽ अपन अपन आधा आधा काम करियौ। नहीं काम नहीं करते, 8 बजे तक पलंग सुतते, पलंग हाँ। पलंग तोड़े तो। हमरा लगन मुँह नहि चमकाबू, ओने चमकाबू भैया लगन। हमे किया नहीं हम अरे शांत रहू। समझा ला नहि तऽ अच्छा हाँ, बौआ रे राजा राम, हाँ बाबू रे, हम समझाबै छी अपना परिवार के। हाँ समझा दह। समझाबै। चुपचाप रहू ने, सब बात विचार स्थिर से होइ छै, कोनो लड़ला झगड़ला से नहि। तऽ बौआ रे राजा राम, हाँ तऽ आब केना की करबी? केना की करबै संग? केना की ना करबै, हम अधीन रहबै, अलग ए, बाँटि चुप लिअ। रह तू। वाह, ससुर भैंसुर के एको रत्ती कुछ न समझै छ तू। शांत रह हे ने। ये ई नहि समझै छै तऽ हमे केना अरे समझै? हम जब दुनू भैया ना हमे नहीं समझै छी। राजा राम बाबू, ओकरा समझाइ ने रे। अच्छा चुप रहू ने अहाँ कनी। चुप की रहतै? अरे जे करै छै ओकरा छोटकी बोझे नहि। पड़ै छै ने हो। चुप रहतै हम घर भए कऽ रहब। अहाँ चुपो ने, हम दुनू भैयारी में बात कऽ रहल छियै। हाँ करू करू करू, जल्दी करू। शांत रहू आ, ने। तोड़बै हमर ई घर के तोड़बै। हाँ तब की सब होबाक चाही? आ तू जे टका जे लगेलहक रह ससुराल में 10,000 रुपया, से टका दह। टका दहक? हाँ, अरे कमा के जे अभी लटका के टका देलक। अच्छा ओ टका आबि जेतै बुआ, ओकर टेंशन नहि ले। हाँ ओ तऽ आबि जेतै। आ कसलेती जे भौजी लगेने छै ओहो कब निकाले? हाँ ये कसलौती लगेतै, कसलौती कसलौती। अरे चुपो ने हम हम करे कसलौती लगे। हे हे ई से कम समझाबै छै। रे क्या अरे बौआ, ओकरा कही ने समझा। अरे कोनो लड़ाई कथी करै छै? रुकियौ ने। अरे समझाइयो ने रे। समझेतै की? तोरा बेटा के काटबो दोइ। देखलियै देखलियै। बौआ, अच्छा ठीक छै, पूछै छियै हम ई अगर बर्दाश्त कसलेती लगेने हेतै ये चढ़ा चढ़ा कसलौती लगेतै चुप गै। रहू ने, हर हमर गोली सएह कमेलक से हमरा कुछ नहि। पूछ लहक, पूछ बोलो लहक। बोलो हैं? की छियै पूछो। हमर सएह कमेलक से हमरा कुछ नहि, आ चोरा चोरा कसलौती लगे तोरे तऽ। साला सुनै छै उ। पहिले सुनियो ने ये बौआ, कहै छै की राजा राम बौआ से भौजी कसलेती वाला टका छै से लगेना छै, सही में अहाँ लगेना छियै? तैना में गुम भए गेलै। बोले रहै चरौका अरे हेतै ने, तू जे 15,000 रुपया भेजलक रहे दिल्ली में, जे अभी तक 15,000 भेजलक तऽ कोना बुआ काम कए लिअ। 5,000 रुपया देलकै, कहलकै नहि भेजलकै ये 15,000। ओ सही बात रे नहि, बौआ। उ तऽ हम लगेने रहियै। ओहो लगेने रहियै उ जे छै ने हमरा काम अच्छा ठीक है, शांत रहू ने, हम बौआ फैसला करै छियै। हम बौआ के फैसला करबै। ओ तऽ सहिए बात छै बौआ रौ। तऽ आब जे छै से की होबाक चाही? की होबाक चाही? संग नहि बने वाला छै। संग मे नहि रहब? नहि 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 रहब। ठीके छै, अलगे अलगे। मुनसा। कहलकै एकरा नहि बोले, नहि तऽ मारऽ लगबै। हवा मारैयो लगबै। हम हम मारऽ लगबै। देखबो। हे, ए, ए ए भाई खो भाई खो, हमरा ध्यान खबो, तोरा ना खबो, तोरा ना खबो, तोरा बाप खबो, तोरा भोग तानि लेलहुँ भैया छै। बैठो की, बैठो की, बैठो की, सस्ता बैठो की अरे एना छुआइयो दे। चुराते अहाँ मेरे रहू। हमरा भेंट कर रहले बैठो की। अहाँ मेरे रहू। नहीं तऽ झाड़ देबै बैठो की। हमरा परिवार पर हाथ उठेली से किया उठे? ओ चमकाबै छै मुँह, तोहर छौड़ा कतऽ गेलै? ओकरा तऽ काटि देबौ। हमर छोरा? हां। अच्छा ठीके छै, हम बोला रहल छियै छोरा से हम। अरे ओहो छोरा बोले रहे पछोर में। अरे बाबू रे, एक रति के छौरा ने कह के हे ना करबे ओना करबे रे पाहिया। ई देखै छै ये किछु हमरा गारि दे रहे पछोर में, एगो कहलकै। हां रो सुनू, ए कहै छै कुछ ना गारि कहै। दे नहीं करते, गारि दे खून का बदून का देखो देखो एक रति देखे देखो फरिया फरिया ही ने तब फरिया दुनू टाका खने हम तू लड़ तू लड़। बुआ रे हम जाइ छियै कहै लए तू तऽ अरे बनाओ खून बिगाड़ देबो। हमरा मार सकैया? खून बिगाड़ देबो। तू तीन गोरा ढक्का ने मारलक या? तू जाइ छियै कब तू जो भाग। तीन गोरा ढक्का तू खून कर। रुकू रुकू ना, रुकू रुकू, शांत हो शांत हो शांत हो। फिर तो कहीं छोड़ा के लाठी दे दिया। हम जाइ छियै मुखिया लगन एखन। तोरा दुनू बाप के हमने जेल में भेजा देलियो। जो जो जेल में हम तीनू टा के खटेबो। अच्छा ठीके छै। तीन बाबू भए गेल हमरो मारलक, हमरा कहियो के। हम जाइ छियै मुखिया जी लगन। बटम यार सब चीज तोड़ि ताड़ि देलकै। आइ मुखिया चाचा लगन हम जाइ छियै आ ओकरा कहबै मुखिया भैया के सेहो देखब हमर बड़का भैया तीन प्राणी भए कऽ हमरा मारलक, हमरा कहियो के मारतै। ओकरा हम पहिले मुखिया से बुझि लै छियै, नहि मुखिया आओर सरपञ्च अथी फैसला करतै तब तऽ हम जाकऽ केसे कए देबै, नहि तऽ मुखियो से बुझनाइ जरूरी छै। प्रणाम मुखिया जी। खुश रहो खुश रहो। कहू की हाल समाचार? हाल समाचार की बताब, हाल समाचार तऽ हैया देखियौ, देखते छियै सबटा बटन यार हमरा तोड़ि देलकै। हमरा घरमे भए गेलै झगड़ा। अहाँके तऽ बड़ा नीक घर चलै छलै, बड़ बढ़िआँ। घर की कतेक अहाँ चलतै? सबके तऽ प्रशंसा छलै, दुनू भैयारी में एते मेल छलै, केहन बढ़िआँ कमबै छलहुँ। अरे मेल तऽ खटै रहे, छलहुँ। मेल तऽ रहे। आ भौजी जे छै ने, हमर भौजी एको रत्ती किछु बुझबे नहि करै छै, ने काम ने धंधा कोनो चीज नहि। हमरा कनियाके खटबैत खटबैत मारि देलकै। जे भी काम करै छै हमर कनिये, आ ओ सुतल रहतै आ भैयो कोसलेती करै छै आ हमर भौजी अलग कोसलेती करै छै। ई बात के तऽ आब पहिले एहि गपके तऽ छोड़ि दियौ, हम दुनू भाय संगमे नहि रहबै। संगमे नहि रहबै? नहि रहबै, आब संगमे नहि रहैवला छै। अपने सबसँ विनती यऽ कि चलि कऽ हमरा फैसला कए दियौ, उएहमे फायदा छै। देखियौ सबसँ बढ़िआँ गप तऽ इएह हेतै जे मेल मेवाल से जते रहबै ओतेक तरक्की हैत, ओतेक बढ़िआँ होइ छै। हँ ई बात तऽ होना चाही। नहि तऽ आब मेल मिलाप नहि रहलै, ओहो अलग रहै हमहूँ अलग रहबै। घर छै ने ईटा वाला दू रूम के आ एगो छोटका घर छै, ओ चलि कऽ हमरा आरके फैसला कए दियौ कि के ककर हेतै, कोन की हेतै। तब एहिसँ बढ़िआँ तब जे छै से पंचायत बैठा बैठा। हँ तऽ पंचायत अपने लगन उएह खातिर नहि लिए से पंचायत बैठ जेतै। तऽ कहि देलियै सरपञ्च साहब? आ जाइ छियै हम सरपञ्चो साहब लगन कहि देबै, अपनेके कहि देलहुँ। आ देखियौ सबसँ बढ़िआँ तऽ इएह गप होइके चाही जे भैयारीमे मिलजुल के जते रहना चाही। मिले वाला गप नहि छै, जमाना छै मिले वाला। यो भैयारी भैयारी नहि रहै छै। अरे छोटका रहियै हम बर्दाश्त करै रहियै, ओ बात तऽ लेकिन ठीके छै। भैया भए कऽ हमर भावो पर हाथ छोड़ना चाही। ओ बात तऽ ठीके छै, लेकिन आइ काल्हिके लोगो सब जे छै चुटकी लेत जे भाय भैयारीमे लड़ै छै। आब जे होय एहन हमरा नहि होबाक चाही। अरे हमरा परिवार के हमर भैया 8 चोरी के मारि मारलक हमरा सामने में, तऽ पछोड़ में की करतै? आब से तऽ पंचायतीये में जाइए के बादे। हाँ तऽ चलियौ अपने साथ रहियै, चलियौ चलिए देबै। चलियौ ने तब की करबै, ओतऽ आंगनो में लड़ाइ कए लेने है। आ सरपञ्च आर सबके बोला के आउ तब हम आबै छी। अच्छा से हम जाइ छी। अहाँ जाउ ने, हम हम जाइ चलि जायब पछाड़ी। सरपञ्चो साहब के कहि देबै, मुखिया जी तऽ गेलैया। प्रणाम सरपञ्च जी। की सब? खुश रहो खुश रहो। सब चीज ठीक ठाक छै। मुखिया साहब हमरा एहिठाम अयलैया मुखिया जी। बात की छै? आ लड़ाइ भए गेलै हमरा दुनू भाय में। अच्छा मुखिया जी आर एले की? हाँ इहो अहाँके आदमी छियै ने? हाँ। हिनको लए चलियौ, सब गोरे दुआरि पर बैठल छै। अहें लगन एलो कहलकै राजा राम जी अहाँके देखै छी बड़ा फाड़ि सब चीज है देखियौ, हेबे फाड़ि ताड़ि देलकै। अच्छा मुखिया जी आर आयल ने? हाँ चलियौ चलू। अच्छा भए जेतै, ओते क्लियर भए जेतै। चलू। कहूँ बिगड़ल हमहूँ केना गेलक भैया हो? आब आब ना भजुआर का तरफ आबे, केना गेलियै? केना आबे ना आबे सब एतऽ मुखिया चाचा अयलै घर में घुसियल छै। जल्दी करू, और जगह जेनाइ यऽ हम। एतऽ आबऽ ने सब द्वार पर आबऽ ने सब एतऽ मुखिया जी आर एलै या की भेलै बुआ राजा राम बुआ आबऽ ने एतऽ घरे से कहै छै की भेलै की भेलै की भेलै हमरा कहबी तकर बादे ने बुझबै। हां एतऽ मारि पीट जे देलक हमर कनिया के सब चूड़ी फोड़ि देलक। के हम फोड़लियौ? बाप के फोड़लकै। अच्छा ठीके छै पंचायत बीच में। हां आबऽ एहिठिना पंचायत में आबऽ। अच्छा ठीक छै हम अपना कनिया के बजबै छी। हां बोलबाउ ने जड़ तऽ वएह छियै हमरो कना गेलियै मकदमपुर वाली। आबू तऽ एम्हर आउ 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 एम्हर। अच्छा चुप चुप मुखिया जी एकरा झूठे अच्छा चुप ना। अच्छा चुप ओते बैठल रहो बैठल रहो शांत रहू कपा हमरा शांत करऽ चाहत है। अहाँ सब हल्ले गुल्ले करबै कि हमरा सबके शांति रहू। हमरा सबके जे 5 गोरे एलियै से अहाँ सब हल्ले गुल्ले करबै कि गप्पो बैठल है? नहीं नहीं मुखिया जी हल्ला तऽ नहि करबै। अच्छा बैठ तऽ बैठ तऽ आओ इम्हर बैसू आओ। लेडीज सब कनि साइड में बैठाओ। ये आमा साइड में बैठाओ। अहाँ सब चलि जाओ साइड में चलि जाओ अहाँ सब। अच्छा मर्दा मर्दी छै तऽ लेडीज सब कनि साइड में रहै छै। पंचायत में लेडीज के जरूरी नहि छै। साइड में जाओ नहीं जाओ कनिया नहीं जाओ। चाय पी लिअ मुखिया जी। अहाँ सबके बोलायब तब आयब। आलिया सरपंच साहब चाय चाय पी लिअ तकर बाद चाइयो और बनि गेलै। चाय दियो है हिनका मुखिया जी के सर। मुखिया जी चाय लेलियै? अच्छा हां बजियो। अच्छा राजाराम जी अरे सरपंच साहब चलि एलै। अच्छा आबि तऽ गेलै बड़ बढ़िया बड़ सुन्दर बड़ बढ़िया लेकिन हमरा सबके तऽ वएह विचार रहै जे ढंग से जे छै से पंचायत होबाक चाही। हां तऽ वएह खातिर ने हम पुलिस कतौ जे नहि गेलियै थाना आर लग। ने पुलिस तुलिस लग जाय काम नहि छै। पंचायत के काम छै। पंचायत के गांव घर के काम छै। एहिसँ बेसी हेतै तकर बाद ने एते फैसला सब भए जेतै। किया नहि ठीक केलकै पंचायत सरपंच साहब छेबे केलै हमहूँ सब छेबे केलियै और सब छै समाज। तऽ अपने तऽ सब गप कहिए देलियै जे गप छलै। हमर भैया की करलकै हमरा साथ। अच्छा की सब भेलै यौ केना केना भेलै पूछि लियौ बताउ कनि। जल जलाना में लड़ाइ भेलै। अच्छा जले जलाना में लड़ाइ सही बात छै। आब ई जे छै कनियाने के बात पर हमरा छै से भिड़ गेलै मारै लए एना करबा ओना करबा ई सब बात ठीक हो। हमर कनियान गेलै रहए बचाबै लए हमरा छोड़ि कऽ हमरा कनियो के मारऽ लागल। अच्छा अहाँ तऽ जेठ भैयारी ने छियै यौ? हाँ हम जेठ भैयारी छियै। जेठ भैयारी बापक दाखिल रहै छै कनि। सही बात अहाँके तऽ अरे हमरा मारतियै कोनो बात नहि हमरा कनिया के मारऽ लगलै तब हम हाथ छोड़ि देलियै। आ एक दीटा के एकर छौड़ा हेबे देखियौ ओकरा देखियौ अरे उठता है। अरे कनि संस्कार वाला बुद्धि विवेक रख ने रे। दुनिया देखने से केना से केना होइ छै रे। एक रति लोग तक चुटकी ले में तुरंत तैयार भए जाइ। हमर सबटा बटन आर तोड़ि देलकै। अच्छा ई मुखिया जी दू बापूत रही अकेला रहे। हां मारने हां मारलकै ठीक है। हमरा कनिया के खून आर बाहर कऽ देलकै चूड़ी आर फोड़ि देलकै। चूड़ी फाटल छै। सुनू एकरा निर्णय करू जे छै केना की हेतै ठीक छै। आब देखियौ अखन तऽ हमरा पावरो सीजे ये बुझलियै इलेक्शन के टाइम छै। अहाँ सब समाज जे छै से पंच सब मिल के अपन जे छै से यहाँ करन जे बढ़िया सरपंच साहब पर दए दियौ भार। हां सरपंच साहब अपने जे छै से एहि बात पर जे छै से अपने सरपंच छियै तऽ जे अहाँ कह देबै से हम मानि लेबै। दुनू गोरा कनि एने हेथिन आब विचार कए लिए कनि। कन फुसकी गप से तऽ डर होइए। फुसकी नहि विचार कए लिए। हां से जे करबै से कए लिए। कहलू की दुनू भैयारी के फैसला नहि होय वाला। फैसला एक बेर देखियौ ड्राइवर के जे वाजिब होय के चाही से होबाक चाही ने। एकरा की करियै बुझलियै दू मुँह के रूम छै रूमे के लिए लड़ाइ होइ छै से नहि तऽ जे छै फेरसँ तोड़ा के जे छै बनि जेतै ने घर। नहि नहि तोड़ा के नहि बटवारा कनि कए दियौ हिसाब। नहि नहि अरे टूटि जेतै तऽ जे छै ओकरो ने धक्का पड़तै दुनू टाके लड़ाइए खतम। इएह कए दियौ से देखियौ ने अहाँ सब तोड़बा दियौ करू। अहाँ सबके इएह इच्छा हो तऽ करू हमरा सबके तऽ नहि नहि ई इच्छा नहि। अहाँ तऽ मुखिया जी छै और ई इच्छा जे छै दुनू गोरा विचार करियै एहि लए कऽ जे छै तोड़बा दियौ। ठीक छै ई बात कहै छियै एखन इलेक्शन के टाइम छै एना करबै तऽ चलतै। अरे जगह झगड़ा शांत भए जेतै ठीक छै। झगड़ा शांत भए जाइके चाही तेहन काम करू जे अच्छा झगड़ा इएह से शांत हेतै से जेना हुए झगड़ा शांत लेकिन होबाक चाही। चलू करू अहाँ सबके अहीं पर निर्भर छै। सरपंच साहब डोमी जी जी जे निर्णय कए देब हमे से मानि लेबै ने? हाँ बिल्कुल मानि लेबै। मानि लेब केना मानि लेबै जे अहाँ कए देबै से जे ओरिजिनल बात हैत ओरिजिनले बात हम क्लियर कए देब। हाँ जे हमरा ओरिजिनल लागत तब हम मानि लेब। मानि लेबै ने? हम मानि लेबै। देखियौ, की भैया? दुनू भैयारी फैसला हैत। अरे जे उचित है, जे फैसला वएह हेतौ। फैसला हम कए दै छी, अहाँ सब मानि लियौ, हँ, बोलियौ। झगड़ा नहि करू। तब अपने सबके डिसीजन अहाँके जे छै मानि के चलू ई घर जे यऽ ने, हँ, दू रूम छै। दू रूम यऽ। हँ। ओकरा जे छै तोड़ि दियौ। ओकरा तोड़ि देबै। हँ। फेर से बना लिअ। फेर से बना लियौ। सएह ने? हँ। तऽ की मंजूर छ ने? मंजूरे छै। जब मुखिया जी सरपंच साहब जब कहि देलकै तऽ मानैये पड़तै। तऽ ठीक छै, हमे जाइ छियै तब हथौड़ी लए कऽ तोड़ै के। ठीके छै। नहि, नहि। जा तोड़ू गे। हँ। पहिले क्लियर कए लियौ पहिले। दुनू भैयारीमे और अगर ऐसा नीक हुए तऽ हमरा तऽ वएह कहब जे नीक से रहू दुनू भैयारी मिल के आ बढ़िया से रहू। नहि नहि, आब हम जाइ छियै हथौड़ी लेबै। जा, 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 नहि नहि, मुखिया जी, और तैना से कहि नहि हैत देलियै बढ़िया। अपने के, हम सब बस हम वएह जाइ बात छियै पर घर के तैयार तोड़ि छी। देबै। ठीक छै, जाओ। मुखिया जी कहलकै आधा आधा बाँटि ले तोड़ि कऽ, तऽ जाइ छियै एहिठाम से हम आब एहिठाम दबाले के तोड़ि की भेलै? भेल की? अरे सरपंच साहब आ मुखिया जी कहलकै तोड़ि दियौ, तऽ एकरा आधा आधा तोड़ि देबै की? अरे यहाँ पंच कोनो फैसला नहि केलक एहन घर नीक बनायब। पंच फैसला नहि केलकै? अरे एहन फैसला नहि मानै छी हम ये। भेलै की? अरे एहन सुन्दर से मकान बनेलहुँ, 3-4 लाख रुपया खर्चा भेल यऽ। पहिले से जवाब दिअ, अगर तोड़ि देबै तऽ पंच फैसला नहि केलक, बुझलियै? हँ, ये एकर दिमाग आब बुझि गेलहुँ हँ। हँ। मतलब पंच के मन भेलै घर तोड़ि देतै। तोड़ि देतै। एते फेर तऽ मेहनत कयल छै। मेहनत लागतै, पंच फैसला नहि केलक, बुझलियै? एकर माने पंचे गड़बड़ रहै। हँ, अपनो दुनू भाई में मिल विवाह कए लिअ। तऽ हेबा हम आर मिल लिअ, हेबा हेबा मिल लिअ। केना गेलक भैया हौ? आबा आबा। की भेलै बौआ? हमरा से गलती भए गेलै, बुलाओ। अच्छा। हम पैर पकड़ै छियै, माफ कए दहक। ए नहि तोड़िए घर कहिए। कोनो बात नहि। एगो बात बुझलहक, ई पंच जे कहलकै घर तोड़ि दै लए, केहन पंचायत लागल? वाह, ई सब तऽ बौआ रे घर बिगाड़े में छौ। घरे बिगाड़े में मन चला जे घर तोड़ि देबै, दुनू भाय बना मेहनत से घर बनेलियै ये, आ तोड़बै आ फेर जे बनेबै तऽ बनतै? कतेक दिल्ली पंजाब कमा के बौआ रे दुनू भैयारी बनेलियै मकान। आ एकरा जे तोड़बी तऽ फेर दोबारा बनि नहि सकै छौ। ठीके गप छियै, तऽ छोड़ि दहक। एकरा सबके बोलिए नहि सब। ओकरा आरके कहि देलियै हमे चलि जाइ लए। ठीके छै, कहि देलहक ने? हँ, कहि देलियै। ठीके छै, ओकरा सबके सरपंच साहब मुखिया जी के लेकिन वाजिब फैसला नहि केलकौ। नहि नहि, उजाली फैसला नहि केलक। घर नहि तोड़ी बौआ। अरे अपन आदमी अपने होइ छै, देखलक झगड़ा कटि मरि कऽ सब नाते एके ठाम रहनाइ छै। तब देख, भाय भैयारी भतीजा कटि मरि के चाहे केतनो लड़ाइ झगड़ा भऽ जेतै, लेकिन एके है। ठीके गप छै। ताहि दुआरे बौआ, लड़ाइ झगड़ नहि कर, आपसी में अपना सब आदमी मिल कर। आ बस ठीके छै, ठीके छै, तब जा तो, तब ठीके छै ने? हँ, ठीक छै, ठीक छै। हम जाइ छी तऽ। ठीक छै, ठीक छै। दोनों धन्यवाद। हमर नाम रंजीत कुमार भेल। अपने सबके जे अच्छा लागल हैत तऽ एहि कमेटीके अहाँ सब फेर अप्लाई करब आ अपने सबसँ मनोरञ्जन देखैत रहब। हमरे नाम अनिल कुमार भेल, दौका ग्राम। जे अपना सबके ई चैनल अच्छा लागत हो तऽ ई चैनलके जरूर सब्सक्राइब करू। नमस्कार। हाय, हम राजा राम जी। अपने सबके ई वीडियो अगर अच्छा लगल हैत तऽ लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंट करब। ई वीडियो एहि पर आधारित पर छलै कि दू भैयारीमे मारिपीट भऽ गेलै आ देखलियै पंचायत जब भेलै तऽ पंच केहन एलै। तऽ भाय, जे केओ भाय भैयारीमे लड़ाइ करब, लड़ाइ नहि करब आ पंच जे बोलायब तऽ देख कऽ पंचके बोलायब कि केओ पंच बढ़िआँ निर्णय करत। प्रणाम। अपना भाय भैयारीमे कोइ लड़ाइ नहि करब।